हाँ। कहाँ छी? हैया हैया दाय। एने छी? हाँ, ओ, हैया। खाइ छी। खाइते छी अभी तक? हम्म। रे स्कूल के लेट होए, चल ना। भोगले भोगले हैया। जल्दी खो एक ना। खोलाल है। दाय। हाँ चाची। कहलहुँ कि हम अपना बेटाके जे भेजै छियै हाँ से केनाही भरोसे देखबै लड़ाइ झगड़ा नहि करे। नहि, नीक आने से कोइ जे रहैए। छै से मारि पीट कऽ लै छै आ मुँह कपार झाड़ि देतै तऽ फेर हम की करबै? नहि से कतऽसँ बेचारा इलाज करबै? चुनालाल बड़ नीक छै, ओ ककरो से ककरो लड़ाइ से नहि झगड़ा करे। कऽ लै छै नहि गे। हाँ, ई हाँ ककरो दाइ, से झगड़ा अहाँ नहि करै छै। जेनाही लोक अपना भाई के रक्षा करै छै तेनाही नहि, अहाँके हम देख अकर रेख अकर करबै। हम दोस्त छै ना चुनालाल, हम तोरा कखनो रास्ता में पेरा में नहि ने किछो कहै छियौ आ केओ मारे हो तऽ हम तोरा बचबै छियौ ना। हाँ, हमरा इएह बच्चा हाँ। ले यार। बौआ कोई कुछ कहता ने तऽ दीदी के कहि दियौ। खाली वो टोला के छोरा सब ने में हाँ। उएह सब हमरा मारैत रहे नहि गे। दाइ, कनि खिसियाबैत रहै छै एकरा। कनि देखबै तऽ कनि दबारैत रहबै। ठीक छै चाची, दबारबै हम। आब एना करतै तऽ जल्दी खा ले ना चूना लाल, लेट बौआ। होतौ। हमरा पानि दे। कहलियौ की की? जे घर के हाल तऽ देखै छी जे कते सब चीज दिक्कत भऽ रहल एगो छै। बात कहियौ? की हो? हमर कॉपी फाटि गेल अखन, पाइ दे ने, हम कॉपी एगो खरीदबै। रे बाबू, कतऽसँ हम तोरा पाइ दियौ? घरके तऽ हाल देखबे करै छी जे सागो सब्जी पर आफत रहै छै, केना केना कऽ घर चला रहल छियै आ हम कतऽसँ तोरा हम पाइ दियौ? चाची तऽ फेर कहलियौ की बौआ जे 2 दिन स्कूल जैती रहए आ एक दिन के काममे चलित रहए। ओ बगलवला चाचा सब जे जाइ छै ओ ईटा भट्ठा पर काम करै छै तऽ ओहिठाम चलित रहै तऽ किछु पैसा हेतै रहए तऽ सागो सब्जी हेतै रहए आ तोरा कॉपियो जे छै से लऽ लेते रहए बाबू। चाची की ए, बात करै छियै? मतलब हम नहि पढ़बै? हाँ, हम नहि कहै छियौ जे नहि पढ़ै लए, पढ़िहे बाबू। ए, लेकिन तऽ हम आइ नहि जाइ छियै स्कूल, हम तऽ जाइ छियै कामे कऽ ले की। ए, स्कूल के हाँ। नहीं जेबही रे, काम कर ले। अभी तोरा पढ़े के उम्र छौ ना कि काम करे के? दाइ, उ बात तऽ बुझल है जे पढ़े के उम्र छै लेकिन दिक्कत आबै छै छियौ ने। माय, कनि हाथ धो लै छियौ। जल्दी हाथ धुका, रुकल छियौ हम चाची से, तब हम बतियाइ छियौ। कहलहुँ। अभी चाची एकरा पढ़े के उम्र छै, पढ़े दियौ ना। से तऽ ठीके कहै छै दाइ, लेकिन हमरा घर के बहुत समस्या छै खराब। तऽ फेर चचा छथिन ना, तऽ चचा चचा के के तबियत बीमार छथिन बे, घर में नहि देखै छियै? हुनको दवाइ उवाइ लबे पैसा ओरिया रहल छै तऽ केना केना कऽ हम घर चल छोट बच्चा है कोटा में कुछ राशन पानी मिलै छै तऽ हाँ, से ताहिसँ तऽ हमरा मिलै। चला रहल छियै। लेकिन छोट बच्चा के अभी पढ़ाई लिखाई के उम्र है चुना लाल के, कि अखन काम हमरा काज आबि करेबे गेलियै। से नीक बात नहीं न छै। से तऽ नहि अकरा छै। एते एगो बच्चा देखे छै पढ़ै छै, ई तऽ अभी बेचारा माय एते गे, छोट है हमरा से। स्कूल हम नहि जेबै आइ। अरे स्कूल हम जाइ छियौ जेबही रे। कामे कऽ लै लए की। हाँ। तऽ हम चल जेबो, हमरा लेट होय, पहिले बता दै छियौ। अच्छा आइ जो बौआ। आइ जइयौ। जा। यहाँ एके गो कॉपी में छपी चाय के नहि गए पढ़ै छियै की करियै से तऽ बौआ, एकेगो मे छौ। केनाहु कऽ जे छै ने जते मास्टर साहब लिखैथिन टास्क देथिन सब इएह में लऽ लिअ लिखिअ। नहि छै पैसा जे तोरा हम देबऽ सब विषय के कॉपी। हम अकला छै लीड अगर मांगि मांगि चप्पल के किया नहि लिखैत कीन दै रहै छै छियै। चाची? जाइत रह रास्ता में पैर में गड़ जाए है कांटा कुटा, काने लागे। काल्हि गेलन संगे तऽ गड़ गेलै पैर में। दाइ की करियै, हमे पैसा रहतै तब ने चप्पल किनबै। चप्पल एक दू पाइ में होइ छै? से आइ बात 100 तऽ रुपैआ बुझै छी। नहि तऽ कम से कम 50 रुपैआ से कम नहि होइ छै। 50 रुपैआ रहतै तब हमे दू साँझ साग सब्जी हेतै। हम कतऽ से एकरा चप्पल कीन कऽ दियै? चाची देखो, पेट में एक दिन अन्न नहीं खेबे से चलते, लेकिन पैर में चप्पल नहीं पड़ते तऽ रास्ता पेरा गड़ते तऽ की कहते स्कूल में? ई कते सुने से हम जानै छी, हम देखै छी। हमरा मैडम जल्दी कते मारैत डांटै है। रहै नहि भगवान गए। जहिया देथिन तहिया हम बच्चा के देबै चप्पल, भगवान के सबटा ई परीक्षा छै। चुना लाल, गरीब के जीवन की? जीवन। चल तू आ चल, लेट होइ छै। मुँह कान पोछले नहि छै ना? जा बाबू। हाँ। जा। अरे चुना लाल, जाइ छियौ माय, ओरिया के लैया, हम आबै छियौ स्कूल से। स्कूल से अबो ने माय हाँ। तऽ हम काम करे ला चलि जेबो कखनो दूला पर की। ठीक छै, काल्हि खुना जइह बाबू। चल चुना ठीक हो। लाल। जा। जा। अरे चुना लाल, तू की? केहन छी रे? तोरा पैर में एगो चप्पल नहि छौ। ई गाछे वृक्ष जे जाइ छै अपना सब तऽ गड़े नहि हो तोरा पैर में रे? गे की करबिही, गरीब छियै तें। रे। नहि तऽ हमहूँ चप्पल खरीदने रहितियै, हमरो पैसा रहितै ने तऽ हमहूँ चप्पल जूता सब लगा के अइतियै। गै तू कहै छी ने चप्पल दऽ, काम करबै ने हम। हाँ। एक दिन काम करबै तऽ सबटा चप्पल ठीके ए राजू। खरीद लेबै। की भेलै? आ बैठ, छोड़ दै छियै। आ ई फटीचे के साथ में कहाँ घूमै छै? स्कूल जा रहल छै रे एकरा संगे। रे, फटीचे रे। के साथ में रे ककरा कहली फटी चले? तोरा कहलियै ककरा रे? तोरा केकरा कहबै? तोरा कहलियै फटी के। कथी के ले, कथी के आय तोरा से हम मांगे जाइ छौ ले? आय तोरा पास पैसा हो तऽ मांगे छौ हम? अपना औकात देख ना, हमरा लग एबे मांगे ले। हे। देखता गोर में ना चप्पल हो ना बढ़िया कपड़ा पहनने छै हैं, एगो कॉपी लऽ के आ जाइ छै पढ़े ले आ माथा में तेलो नहीं हो। देखे भिखारी बेची कहीं अथी के। नहीं बाल बादल हमरा का। देखे छी रे, नया पैंट नया शर्ट नया स्कूटी ओरे जैसा रहबै रे। की बुझै छी ले, स्कूटी देखबै छी तऽ की? हाँ, स्कूटी खरीद लेली तऽ बड़का आदमी भऽ गेली। अरे छियै बड़का बाप के रे। बेटा, बड़का आदमी रे। हमला छनक बनि के देखा रे, हम नीक बोली विचार सब सब किछु लागै छै। जो, जो। आ तोला जकाँ घमंडी कलब ले। अरे। पैसा भऽ गेलै तऽ घमंड भऽ गेली। रहते नहीं है, अपना बाप के बेटा से घमंड तो वैसा ही वैसा ही रहते है। अपने घर में चलतो, बाहर नहीं। की कहली? बाहर कनी निकल के देखी आ ककरो कुछ कह के देखी, ठोठी कर पकड़ तो। मजाल दे छेड़ लेते हमरा रे, के कर मजाल है। ले, हाथ ने कहै छौ लगबै ले, हाथ कहै छौ हमरा नहीं लगा। ए भिखारी, तोला हम नहीं तो कलियो, तू यहाँ तो कलियो हमला। चल। ये राजू गे। चल चल। की भेलो रे? ये चलना हमरा साथ में। अरे देखी, नई की गाड़ी है हमर। हाँ। अरे गाड़ी में बैठ के घूमेबो फिरेबो आ जे कभी से खिलेबो गे। हाँ। हाँ, खूब मन लगते। चलना, देखी ना, बैठी ना हमरा गाड़ी पे, कितने मन लगे है। एक भिखारी के साथ में जे बात की मिलतो कि कुछो नहीं। से ए चला रे, फेर कहै छौ भिखारी नहीं कहल कर। ए जो तखन जे तोरा से नहीं बात भिखारी करै भिखारी छी। बड जो, जो। कहै छी। सुन ना। चल, सुन ना। चल। गाली के गलमी देखबै हमरा न। चुप ना। की? कहलियो कि देखी ना, मनसुख खान नयका स्कूटी किनलके हन, चल ना स्कूटी से घूमे ला जाब, बहुत मजा आयतो, रास्ता में किछ किछ खाइते लाजो। जाब। तू केहन बात बाजै छै? जा। आँय? एहिमे केहन बात के बात की है रे? तू तऽ हमला से दोस्ती केने छी ने गाय। कोन हम तोरा से दोस्ती तोड़ रहल छी? तोरो कह रहल छी ओकरा से दोस्ती कऽ ले के लेल। हम ने ओहन अमीर आदमी नंग जाइ छी। रे, की बात बुझली करै गे? छी? रे। उ गलमी देखबै कन स्कूटी के। तू बुड़बक पाइ के है। गलमी देखबै कन, हमरा नहि जाय के है ओहि पर। तू हमरा भगवान जतबे देने है ना, हाँ। ओतबे में हम बहुते खुश छियै। तऽ जेबही कि नहि जेबही से बता, हमे तऽ लेक्चर नहि तोर सुनबो तोरा हम चक्कर नहि में जाय वाला ऑलरेडी हम छियौ। चुप भऽ चुकल छी। हम नहि जेबो। तऽ सॉरी, हम तोरा संगे नहि जेबो, जो तू पैदल, हम स्कूटी से जाइ छियौ। लाजो। हाँ। तू स्कूटी से जेबही? तऽ तोरा चक्कर में लेट पहिले हम भऽ चुकल छी। चुनालाल कहि रहल छै चल स्कूटी से, तऽ जाओ नहि रहल छी ना, हमरा जाय दऽ रहल छी तू। तोला जाय के हो तऽ जो। नहि जेबही तू? जो, बुझ गेलियै तू केहन छै। तू नहि जेबही? हाँ हाँ, जो हमरा। चल गे लाजो। ठीक चल छै। ना। तऽ नहि जो, हमर एहिमे चल ना, कोनो लेट हो। दिक्कत नहि। कथी केकरा से मुंह लगबै छै, चल। हाँ चल। जो जो जो। गाड़ी स्टार्ट कर। बस दुनू पर पैर पैर कर ना। नहीं नहीं, ठीक से चल ना। बैठल था। हाँ रे, पकड़ लिया बैठल। हमरा। हाँ, पकड़ ली। चल ठीक है, बाय। पैसा ले हाथ। जो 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 लाजो जो, बुझ गेलियो तोला आइ। तू पाइ वाला के चाहे छी। लोक इंसान सब पाइ वाला के चिन्हैये कन, गरीब के कोई नहीं चिन्हैये। मालिक, कहलू की हमरा काम दिया ना, हम काम करबै। आनंद आनंद तऽ बहुते काम लहै कन, तऽ कोनो काम दऽ दिया ना, हम करबै। है पागला। ईटे उठबै में, कुछो उठबै में, हमरा दिया काम। देखियौ मिस्त्री साहब, देखियौ बच्चा के, ई कहलकै काम दऽ दिअ। नहीं, अहाँ पढ़ू लिखू। जे तोरा अखनी जे है काम करे के उम्र हौ? ओ मालिक, हम तऽ उठा लै छियै पाँच पाँच गो ईटा माथा पर। रे, अखनी तू धिया पुता छै, तू अखनी पढ़बीही लिखबीही, तोहर भविष्य उज्जवल होतौ। आखिर तू काम काज में दिमाग लगेबे आइ? मालिक, हम तऽ चाहै छियै पढ़ी, लेकिन हम एते गरीब नहि छियै से पहिर नहि पाबै छियै। मालिक, गरीबके कारण पहिर नहि पाबै छियै। ओहि दुआरे हम चाहै छी अहाँ ने कोनो काम धन्धा करी आ उएह 2 रुपैआ जे देबै अहाँ, उएहसँ हम अपन घर परिवार चलाउ। रे, तोरा हम कए बेर कहियौ आइ, तोहर अभी उम्र नहीं हो कमा खटा के। अखनी तू पढ़बे लिखबे, अपन भविष्य के देखबे। एहिमे घुसबी तऽ भविष्य तोर खराब भऽ जेतौ आइ। की करबै लाइफ मालिक? तोर डैमेज भऽ जेतौ। की करबै मालिक? अरे, तू किया कमेबही? तोहर माय बाप की करे हौ? की कहू मालिक, बाबू हमर अपाहिज है आ ओहि ओहि लागल हमर बाबू घरेमे रहै कन, कतहु काम काज नहि करै है कन। आ अकेले हमर माय कते कत कतऽ काम काज करतै मालिक? ओहिके चलते हम चाहै छियै हम अपन मायके साथ दियै, कतहु काम धन्धा कऽ कऽ 2 रुपैआ कमैयै। ओहि दुआरे मालिक अहाँ लग एलहुँ हन। सबसे पहिले तोहर गार्जियन से मिलबो, बुझली? तकर बाद तोरा काज पर रखबो हम। ठीक छै मालिक, अहाँ कहबै तऽ अखन तऽ हम मिला देब। चलू ने, हम मिला दै छी। हाँ, तऽ ठीके है, चल। चल आउ, आउ। इएह हमर माय भेलै, माय। देखी ना मालिक के एलियो लऽ के जे मालिक नन काम करे लग गेल छलियै उएह मालिक कहलकै की तोरा गार्जियन से मिलबो तकर बाद तोरा काम कर। कहलहुँ कि अहीँके बचबा ई? हाँ मालिक, ई हमरे लड़का छी। अरे अहाँके लड़का है तऽ एकरा अखनी हंसे खेले के दिन छै, पढ़े लिखे के समय छै, आ काम पर एकरा भेज रहल छियै। मालिक, कोन माय बाप नहि चाहै छै जे हम बाल बच्चाके पढ़ै लिखै लए भेजू, लेकिन हमरा घरके मजबूरीसँ जे छै से बच्चाके हम काम पर भेजलियै, जेकि हमर घरवला हुनका जे छै से तबियत खराब छनि, जाहि दिनसँ अपाहिज भऽ गेलखिन हँ जे घरके काम काज किछु नहि करि रहल छथिन, तेँ बच्चाके काम पर भेजलियै मालिक। आओर हम अहाँके की कहू। चिंता नहीं करू, आइ से हम जे है एहि बच्चाके पढ़ेबै लिखेबै आ बड़का आदमी बनेबै, किएकि हमरो घरमे एको गो संतान नहि यऽ। जे सुख बाप अपन बेटाके दै छै ओ सुख एहि बच्चाके हम देबै। मालिक, अहाँ सही कहै छियै कि झूठ? हाँ। कियाकि गरीबके तऽ अहाँ मजाक उड़ा रहल छी। केहन बात अहाँ कहि रहल छी? आँय, सब आदमी इंसान ओहने नहि होइ छै। हमरा पर भरोसा राखू, अहाँके बेटाके एक न एक दिन हम बड़ा आदमी बना कऽ छोड़बै, ई हमर वचन यऽ। बहुत बहुत धन्यवाद मालिक, जे आइ हमरा बच्चाके अहाँ जे छै से अपना रहल छी आओर आगे भविष्यके लेल अहाँ सोचलहुँ, नहि तऽ आइ तक केओ नहि गरीबके बच्चाके एना आगे बढ़बैके कोशिश कर। बहुत लाख लाख शुक्रिया मालिक। आओर अहाँ सबके जे खर्चा पानी हेतै सबटा हम महीने महीने दऽ देब, बुझलहुँ? लेकिन ई हमरा जे है आइसँ बुझियौ कि हमरे बेटा रहत। हे भगवान, हमरा तऽ इएह लागि रहल यऽ जहाँ कोइ भगवानके स्वरूप बनि कऽ आओर एहि गरीबके मदद करै लए अहाँ अयलहुँ। हाँ मालिक। तोरा जिंदगी के जे है आइ खुशी के दिन छौ, आइ पहला दिन तू ऑफिस जा रहल हन, बुझले? ठीक छै मालिक। हाँ, आ तू जे ऑफिस के नीक जगह चलै है। ठीक छै मालिक। हाँ। हम ऑफिस के अपना ईमानदारी से चलेबै मालिक। हाँ, हम ओहिमे- इएह चाहै छी कि दिन दुगुना आ राति चौगुना अहिना करैत रह। ठीक छै मालिक, खाली अहाँ आशीर्वाद हमरा दैत रहियौ मालिक, आ हम आगे बढ़ैत रहियै। देख चूना लगल मालिक नहीं कहलक, बस खाली ईमानदारी से तू काज कर, अहिना तू आगा बढ़ैत रहबे। ठीक छै मालिक, जाइ छी, आशीर्वाद खाली अहाँ दैत रहियौ मालिक। आ ठीक छै, ठीक छै, चलै छौ हम ऑफिस। ठीक छै मालिक, अहाँ जाउ, हमहूँ अपन ऑफिस जाइ छी। ठीक ठीक। ड्राइवर। जी मालिक। गाड़ी खोलो। ठीक ठीक छै सर, ठीक छै। कमाल जब तेल लगे। के पैसा नहीं रहल छौ ना त नहीं चलायल कल गाड़ी के, बुझली कि नहीं? अगे, देखै छी? एक परेशान छियौ गे, बड़ा जते ने परेशान भेल छथुन। तेते ने कर्जा भऽ गेल हन कि माथा खराब केने हन कर्जा वाला सब। तो ते तऽ खर्चा जम्हर करऽ जाइ छी बाप के उम्हरे नाम हमरा बदलै छी। बेइज्जती करैत रहै है। चलो चलो चलो। गे। के दैया के दैया, चूना लाल तू एते बड़का इंसान भऽ गेले रे, बाप रे, एते सुंदर ड्राइवर, कार एक में मिनट। बैसल हय। एक मिनट रुकिए ड्राइवर। गई माँ ये रे देखी ना रे मनसुखा। हैं? बाप रे, पूरा तो पर्सनालिटी चूना बदल लाल। गेलै। ये बाप रे बाप। रे कोट चूना लाल। पैंट गाड़ी ई केना रे? मनसुखा, ई गाड़ी एकेटा नहीं छै हमरा पास, एहन एहन गाड़ी 5 गो है हमरा पास। गई माँ 5 गई। गो गाड़ी रे? तोरा की बुझाइ छौ? ई सब तऽ- अचानक ई केना बदल गेलो तोर किस्मत रे? मनसुखा, समय, इंसान आ मौसम एहि तीनू के बदलैत देरी नहीं लागै छै, बुझली हे? ताहि दुआरे आइ देखी भगवान के मेहरबानी से देखी कहाँ छलियै आ कहाँ से कहाँ चलि एलियै हम। ताहि दुआरे लोक पैसा पर घमंडी नहीं करै है कन। ठीक है कहै छी चूना लाल। आर बताओ सब ठीक हो? सही हाँ दोस्त। हाथ मिला ना। ला जो गरीब आदमी से की हाथ मिलेगा, की हाथ मिलेगा? तू तो पैसा वाला से हाथ मिलबै छी ना, मिला ना, मनसुखा है ना। अरे मनसुखा से हाथ मिला, मनसुखा के गाड़ी पर घूम, ए यस मौज कर। हाँ? सही एना कह। किया बाज रहल छै तू? बेइज्जत किया कर रहल छै हमरा ये। चूना लाल? लाजो बेइज्जती तोरा की करियौ, बेइज्जती तऽ तू केने छलै हमरा साथे। आँय, तू दुनू मिलके हमरा कते बेइज्जती केले। आँय, जाहि दिन हमरा चप्पल नहि छल पैरमे, नीक कपड़ा नहि छल पहिरै लए, आँय, कॉपी किताब नहि छल, तब तू कते बेइज्जती उड़बै छलियै हमरा सबके, कते तू दुनू मिलके। आइ देखी भगवान किस्मत बदललकै। आ देखियौ हम कहाँ से कहाँ छियै आ तू दुनू कहाँ से कहाँ आबि गेलै। आँय चुनालाल सही कहै छी चुनालाल यार। हाँ, हमर तऽ सद्बुद्धि जे चीज पे खो हम सब- गेल जे हम तोरा ओहि दिन एते बेइज्जत कऽ देलियौ रोड पर खड़ा भऽ कऽ। आइ तोरा केलियौ ताहि खातिर आइ हमरा साथ एना भऽ गेलै जे हम केतो के छेबे नहि जते छियै हम एक तरह से घमंड बुझी करै तऽ। छलियै ने, आइ सब हमर घमंड चूर टूट चूर गेलै भऽ हमर गेलै। सबके घमंड। ताहि दुआरे यहाँ तक कि चूर भऽ गेल, यहाँ तक रास्ता पे आ गेलै, कर्जा एते भऽ गेल माथा पर हाँ, चुनाव। कि हर जगह कर्जा वाला सब परेशान करे। जहाँ जाइ छी तऽ वहीं पर लोग बेइज्जती करे है, जम्हर जाइ छी उम्हर बेइज्जती करे है। आ एहन नौबत आ गेल कि आइ एगो पैसो नहि है जे गाड़ीमे हम पेट्रोल डलबाउ। ताहि दुआरे मनसुखा पैसा पर कखनो घमंडी नहि करबाक चाही, बुझलही मनसुखा? तूहो पढ़ै छलही आ हमहूँ तोरे आरके साथे पढ़ै छलियै। देखी तू पढ़ि लिख के तू की केलही, कुछ कऽ पेलही? आ देखी हम पढ़ि लिख के कते बड़का आदमी बनि गेलियै। ठीक छौ, तोरा दुनूके काम नहि मिले हौ? नहि यार। तू हमरा हमरा ऑफिस चलि आय तू दुनू, आ नहि कोनो बड़का काम तऽ झाड़ू मारैमे तोरा दुनूके काम नहि रखियै। जो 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 ड्राइवर गाड़ी स्टार्ट करू। रे की से की भऽ गेलै चुनालाल, कते पैसा वाला भऽ गेलै और हम सब केहन भऽ गेलियै। इसलिए दर्शक बंधु, आइ हमरा साथमे की भेलै, हम पैसा पर कते घमंड करै छलियै, आइ हमर सब घमंड चूर चूर भऽ गेलै। आ ओ चुनालाल, ओकरा कते हम मजाक उड़ेने छलियै, आइ देखियौ किस्मत। कहै छै लोकसब कि किस्मत कखन केकर पलटतै केओ नहि जानै छै। आइ ओकर किस्मत पलटि गेलै आ ओ कहाँसँ कहाँ भऽ गेलै, आर हम पढ़ि लिखके रास्ता पे आबि गेलहुँ। ताहि दुआरे कहै छी कि ककरो गरीबके मजाक नहि उड़ायब, नहि तऽ जे हमर हाल भेल वएह हाल अहूँ सबके नहि हो जाए।